हे गाली मेला गाली है छपछे वाला गाली, हे गाली मेला गाली है छपछे वाला गाली। बिचकल में पूजा दिन चलता धूक धूक धा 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 धूक धूक, माले इंजन में हैंडल पुक पुक, ए माले इंजन में हैंडल पुक पुक, ए गाली मेला गाली है सबसे बड़ा गाली है। ए बिचकलमा पूजा के दिन छे, जाइ छी हम अपना गाली के बढ़िया जगह एकदम धोइ के आ बढ़िया जगह धूमधाम से पूजा करबै, मछली आनि लेबै, ललू सब आनि लेबै, अगरबत्ती सब, माला सब, आ तकर बाद गाली के चमचमा के धोइ के आ पूजा कऽ लेबै। ओए ओए पीप पीप, ओए ओए पीप पीप। हे भगवान, आइ केकर मुंह देख कऽ हम उठली से हमर स्कूटी स्टार्ट नहि होइ है। आइ आन दिन जब उठै छलियै जाइ छलियै एकरा स्टार्ट करला तऽ धाय से बुटुम टिपै छलियै फुट से स्टार्ट भऽ जाइ छलैया, लेकिन पता नहि आइ की भऽ गेलै नहि भऽ गेलै, स्टार्टे नहि भऽ रहल है। कखन से हम एकरा धकेल रहल छी धकेल रहल छी, मोन तऽ मोन जोरे है हमर। जाओ छाई दो जाओ। ए, कहाँ कुछ आ रहल है? पीप पीप पीप। देख हे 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 बुझिए गे देख हे। लाल तू रे गे हम कहै छी कोन गाड़ी आबि रहल है, कहाँ कोनो गाड़ी है? बुझी आय त कनते जा हम हक दे चले हाथे ले कोई चले त चुना नहीं चली आय कहले। कोई नहीं चली चुना लाला प्ले चला है, आ जाइए आ जाइए। सुनलिए त, लेकिन कहाँ कोन एक्सप्रेस है? देखिए त कहाँ कतौ कोन ए अमल गाड़ी देखने छी आय, देखी केते चुंदल अमल गाड़ी है। अरे ये कौन गाड़ी छौ रे? आय? ए क्या बात करती है तू, क्या बात करती है? अरे देखो तुम्हारे गाड़ी में डीजल पेट्रोल लगता होगा, लेकिन हमारे गाड़ी में कोनो तेल नहीं लगता है। हाँ? समझे कि नहीं? तुम्हारे गाड़ी में चाबी लगता है, हमारे गाड़ी में यही स्टेयरिंग काम करता है। तुम्हारे गाड़ी में कितना अलल झालल लटका हुआ है, आय? हमारी गाड़ी देखिए छेम्पल है छेम्पल, लेकिन हमको नहीं लुकना पड़ेगा, हम छोजे आना के लेंगे, छोजे निकल जाएंगे हाँ, दिन हाँ, तक। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आ वो तो बहन है। हाँ। आपको लछंच बनाना होगा। हाँ। लेकिन हमको लछंच कोनो जरूरी नहीं है, हम फ्री में चला सकते हैं कहीं पे। बात तो तू सही कहै छी। कोनो पुलिस दलोगा नहीं पकड़ेगा हमला, समझे कि नहीं? बात तो आ, तू एगो बात समझ में नहीं आया। कथी? कि गाली के धक्का मार के क्यों ले जाले? की कहियो चुनलाल, की कहियो, हम तो परेशान छियै गाड़ी से भोरे से। की कहियो, भोरे भोरे उठलियै कहलियै निकल जाइ छी मार्केट तरफ, आ से स्टार्ट नहीं भऽ रहल है, कतबो कोशिश केलियै स्टार्ट स्टार्ट नहीं होला नहीं है। होय। हाँ। कोई गलती समझ नहीं है। कथी? हाँ? आइ बिचकलमा पूजा है, अब बाबा बिचकलमा पूजा दिन में आप पूजो नहीं किए है गाली के। आइ विश्वकर्मा पूजा छै। जा बुझा बा कले है इहो चली। हे भगवान, बात कोना हम कले या। बिसरि गेलियै रे। आइ के दिन में कतो लोग गाली काले कन बाल बिताल तो सब जब पहले अकला बलिया जका धोई के तकर बाद धूप अगरबत्ती माला जब लो के पूजा पाठ बलिया जका कोले है कन। हाँ। तब के तो लो जाए है, आ तू सही ओने कहली। चलो गेली। हाँ, आ गाली खला पो ना। सही स्टार्ट कहली नहीं रे। हो। आइ विश्वकर्मा पूजा सन के दिन में हम गाड़ी के बिना पूजा के लिए निकाल लेली, ताहि दुआरे बुझा स्टार्ट नहीं भेलैया। ये हाँ। बात है, ये बात विश्वकर्मा है। बाबा नाराज भऽ गेलखिन ना। तो नला ई नहि होतै हमरा। चल जो, अब जो रोक, बात करते हैं। बहुत बहुत धन्यवाद चुनलाल कि हमरा याद दिला देले कि आइ विश्वकर्मा पूजा छै, नहीं तो हम बिसरि गेल छली। केहन पागल छी, किया नहीं गेलियै? आँय? एकदम बाकल है तू, बाकल है। हम्म। बात करता है, जाइए बलिया जगह धुई के एकदम बलिया जगह पूजा पाठ करिए गन। अच्छा ठीक छै, जो जाइए। चल। केहन चलिए गन आय, आइ बिचकलमा पूजा के दिन है, आ तब ने गाली के धुल के आने पूजा पाठ करके बात करे जा। अब हम लोग जाइए। करो पूजा नवा जय हो बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा हो बाबा विश्वकर्मा, बाबा विश्वकर्मा हो बाबा विश्वकर्मा हो करबा ओ करबा हो तोहर पूजा नवा जय हो बाबा विश्वकर्मा दिहा, अरे दिहा तू हमरो पे ध्यानवा जय हो बाबा विश्वकर्मा, क्या बाबा चचा? विश्वकर्मा हो बाबा ए चचा गाली दुआ जा। नहीं, गाड़ी धू के देखै छियै, दिखाई नहीं दै छौ कि गाड़ी धुए छियै, गाड़ी धुए छै सपने में है जेना। ए चचा एक दिन हम लोग ताई गाली में घुमाबा, औकात के मत बात कीजिए, औकात के बात मत कीजिए। भले गरीब है लेकिन इज्जत से जीते हैं, इज्जत से, और लोग इज्जत से नाम लेते हैं चूना लाल जी। ए, समझे कि नहीं ए, समझे? फोकटिया हीरो गेला कि नहीं, गेला कि नहीं यहाँ से? हैं? घर पे घर ना, कान पे बीड़ी, आ कहे इज्जत से नाम लीजिए, इज्जत से। गेला? देखिए। औकात तो हम नहीं। क्या किलो चमकती है, खरीदे के। क्या चमकती है? अरे आपके गाली में भले तेल पेट्रोल लगता होगा, लेकिन हमारे गाली में कुछ नहीं लगता है। देखते हैं। औकात तो हो ने, कहावत में नहीं है, बाप के नाम लगती पतिया, बेटा के नाम कदीमा। दिखा पहले देंगे। जब साइकिल खरीद के दिखा, आ चार चक्का खरीदे। अच्छा तो आपको आँख के औकात तो बीज हम हो ने। बता देंगे, आँख के बीज जिंदगी बता भर बाप देंगे। दूसरा के यहाँ जाते पर हैं। चल के वहाँ आ जा, जा चार चक्का खरीद देला। हट, वहाँ ख्वाब देखते रहिया ख्वाब। आ एगो बात बताओ में आगे। कथी? आई कथी चाहे आई बिचकलमा पूजा छे देखलिए हन चौक पर सबके देखलिए गाली गोला सबके धुए एकदम। आ बिचकलमा पूजा करते आय नाम नाम आ मुंह कलबे ओए ओए। तू कथी के करबे? बुझिए अरे आपको नहीं पता है हम कथी के करेंगे छे। हमरा पता करबे तब ना हम बुझबो। बुझा हमला इतना बल का गाली है, आ हम ई गाली का पूजा नहीं करेंगे क्या? दूर बाजार खसवा गाली छे रे। ये फिर देखिए इज्जत से नाम लीजिए। आज बाबा विश्वकर्मा का पूजा है, इज्जत से नाम लीजिए कोनो चीज की। अब बात करता है। हे भगवान। अरे ये मेला गाली है यही छे बेटा पूजा करे है की? कहलियो की मैं? हाँ की? एक चार रुपया दी ना लोलू आनबे लोलू। हाँ पूजा करबे त लोलू नहीं बांटबै। बौआ रे तो पैसा कहाँ छे जे हम तोरा पैसा दियो? बुझिए बुझिए हमको कहीं से नहीं कहीं से देना चाहिए पड़ेगा तुमको। हाँ नहीं देबी तो हम नहीं चलाबे, हम जा जा नहीं चलाबे हम। हाँ नहीं बेटा नहीं रुसा देख तोरा। हे बाबा विश्वकर्मा आई देखा हम नहा चना के गाली जब के धोई के तैयार छी, लेकिन हमरा पास एकोटा रुपया नहीं है, नहीं हमरा माय के पास रुपया है जे हम तोहर पूजा करबा। पाइयो कली नहीं है जे पान फूल प्रसाद चबाइन के तोहर पूजा कलिया। कितने हम माय के कहलू पैसा दिला पे, लेकिन मैं यो पुला गाँव बउआ गेलै कोई नहीं देलकै एकोटा रुपया। एतक नहीं मन बाबा विश्वकर्मा के पूजा करबै। रुक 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 आबि गेलै आबि गेलै चुना लाल के घर आबि गेलै। चुना लाल रे चुना लाल। फूफी तू रे हाँ रे आना तो आना आना आ देखी हाँ गाड़ी लगा लियो तोरा घरे। फूफी तू हमला घर पर गाली लो के किया आइली? हाँ तू कहने छली ना जो गाड़ी के धो धाली है आ पूजा पाठ कर ली है। देखी गाड़ी के धो धाले ली बाबा विश्वकर्मा के नाम लेली तो गाड़ी स्टार्ट भ गेलै। स्टार्ट भ गेला? हाँ तब ना तोरा घर पे लियो वा हमर भाई होले साथ में। लेकिन गाली के पूजा कहाँ केली? वो पूजा हमरा नहीं ने करब है तै दुआरे कहले दुनू के साथ में मिलके पूजा करब। हम कहले जाइ छी चुनल के घर पर आ दुनू के साथे मिलके पूजा करबै। हाँ फूल माला प्रसाद सब सबटा हम लऽ के अलियै देखिया। लऽ के अयली? हाँ। चाची, तो देखी मुता के छै एगो प्लेट ला ना हम पूजा करबै। ई माला? हाँ। ये अब तो धूमधाम से पूजा हेतै। हाँ। ये, ये। दुनू कोई अपना अपना गाड़ी के नाम, नाम। पूजा करबै ओए, बाबा विश्वकर्मा ओए, के। ओए, आ ओए। पता